मुख्यमंत्री नीतीश कुमारक स्वास्थ्य बिगड़ल, स्थगित कयल गेल प्रगति यात्रा, आइ नहि पहुंच सकला पूर्णिया। भ्रष्टाचारक खिलाफ भाकपा माले का आक्रोश, सहरसा में दीपांकर भट्टाचार्य कयलनि बैसार, 9 मार्च का पटना में महाजुटानक ऐलान। एखन 2 दिन और रहत जाड़, तकरा बाद बदलि सकैया मौसम, खसि रहल पाला सँ भऽ रहल यऽ टमाटर आ आलूक फसल के नुकसान। मुजफ्फरपुरक बिहार विश्वविद्यालय में बवाल, सरस्वती पूजाक चंदा के लऽ कऽ आपस में भिड़ल छात्रक 2 गुट, मारिपीट, तोड़फोड़ आ तनावक बाद एक्शन में पुलिस। सीतामढ़ी में घूसखोर राजस्व कर्मी धरायल, निगरानीक टीम 51,000 घूस लैत धेलक, पुपरी अंचल कार्यालय के अछि मामला। मधुबनी में ताबड़तोड़ फायरिंग से हड़कंप, पंचायत समिति सदस्य सहित 2 गोटे पर गोली बरसेलक बदमाश, जयनगर दुल्ली पट्टी के अछि घटना। दरभंगा में पुलिसक हत्था चढ़ल फर्जी आईएएस, स्वयं के समस्तीपुरक एडीएम बताकर जमा रहल छल धौस, सोनकी थानाक दलान रिसोर्ट से भेल गिरफ्तारी। दरभंगा से मुंबई आ दिल्ली सहित 5 शहरक फ्लाइट भेल कैंसिल, खराब मौसमक कारण कैंसिल भेल फ्लाइट, एयरपोर्ट पर यात्री लोकनि केलनि हंगामा। समस्तीपुर में पूर्व वार्ड सदस्य गिरफ्तार, 6.75 लाख टका गबनक अछि आरोप, हरपुर भिंडी पंचायतक अछि मामला। परीक्षा हॉल में रील बनायब 2टा छात्रा के पड़ल भारी, दुनू छात्रा के कयल गेल निष्कासित, समस्तीपुर कॉलेज में स्नातक पहिल सेमेस्टर परीक्षा बीचक अछि घटना।